हाँ हेलो। हाँ माल दए दियौ, पेमेंट नेने आबियौ। हाँ पूरे पूरे। हाँ। हेलो, एक्सक्यूज मी। बात भए गेल छै। हेलो। की भेल? कॉल you bank. हमरा ब्यूटी पार्लर जाइके छै, 5000 टका दियौ। नहि छै पैसा, कतऽसँ एतै पैसा? पैसा पैसा नहि छै, 5000 टका। की कहलियै? नहि समझलियै। अहाँ किया जेबै ब्यूटी पार्लर? अहाँ तऽ एते ब्यूटी छी। हँ, हम अहाँसँ लव कऽ रहलियै, बियाह कऽ रहलियै, आ तऽ बच्चो आओर भऽ गेलै। अहाँ तऽ एते ब्यूटी छियै, तैयो नहि जाउ ब्यूटी पार्लर। ई सब फालतू खर्चा छै की, एकदम वाहियात खर्चा सब छै। बात बुझू अहाँ, अहाँ तऽ समझदार छी। हँ। हम कुछ नहि जानै छियै। सोसाइटीमे हमर इमेज छै कि वैल्यू छै कि हमरा वएह हिसाबसँ रहना छै। हमरा पैसा दियौ। पैसा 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 की पेड़ में फले छै? पैसा पैसा के कोनो वैल्यू अहाँ बुझै छियै? 2 घंटा भूखा रहबै ने आ 1-2 घंटा प्यासा रहबै ने, तब अहाँके चलत पैसा केना होइ छै। अहाँके की मालूम पैसाके वैल्यू की होइ छै? ई फिल्मी डायलॉग नहि मारू, हमर टाइम वेस्ट नहि करू। हमरा पैसा लागू, हम पार्लर जाइ छियै। नहि छै पैसा, नहि छै पैसा। नहि देबै पैसा? नहि छै, नहि देबै। छोड़ दे, हम जाइ छी मेरा। अरे नहि जाउ, नहि जाउ, नहि जाउ। अरे बाप रे, अहाँ नहि जाउ, हमरा छोड़ के नहि जाउ, बाप रे। डर तऽ लागैया अहाँके। हम अहाँ से नहि डरै छी, खर्चा से डरै छी। एक बार अहाँ जाइ छियै नैहर तऽ माँ बाप भाय बहन सबके लिए गिफ्ट लए कऽ जाइ छियै। वो हमरे खर्चा। वो कहाँ रहै छियै तऽ अहाँ नैहरमे 2-4 दिनमे चलि आबै छियै, कहै छियै हमर घर इएह छियै। बाप रे, जतऽ ततऽ खर्चे खर्चा, बाप रे। हे भगवान, ऐसे बढ़िया तऽ एकटा भैंस पालतियै तऽ हमरा फायदा होतै। बाप रे बाप, दादा रे दादा, खर्चे खर्चा रे। अरे बाप, खर्चे खर्चा, दादा रे दादा रे, खर्चे खर्चा। घर छियै तऽ नहि एबै? तऽ किया जाइ छियै? अहाँ मूड खराब कर दै छियै, वएह सब फ्रेश करै लए जाइ छियै। पहिला तऽ कहैत रहै कि रानी छियै हमर। कहैमे की जाइ छै, कहि देलियै। पहिला तऽ कहैत रहै गहनामे सजा कऽ राखू। अरे भगवान, ओहि टाइममे गहना सस्ता रहै, आब गहना महंगा भऽ गेलै, बाप रे बाप। पहिना तऽ कहैत रहे आकाशसँ तारा तोड़ि कऽ आनि देबो। अरे भगवान, ओहि टाइममे तारा नजदीक देखैत रहियै, आइ काल्हि तारा एकदम दूर देखै छियै। केना के तोड़बै? अरे भगवान, की की कहि देलियै हौ। कहै छलियै अहाँ खातिर जान दए देबै। पागल भऽ गेल रहियै, मुँह से निकलि गेलै। हमरा माफ करे भगवान। हे भगवान, की निकलि गेलै मुँह से? पीके एबै कि वाइन? लगा दिए कि महिला समूह के लाइन? केहन न्यू खोदे छै। अहीं तऽ हमरा रोज न छियै। अरे बाप रे, दादा रे, हे भगवान, की करबै? कुछो नहि करबै, पैसा निकालबै। ई केहन झगड़ा छियै? कुछो नहि, सब पैसा के लफड़ा छियै। एकरा अंदर केकर घुस गेल छै आत्मा? कुछो नहि, पैसा रखू हाथ में। अरे बाप रे, एते झगड़ा करे छै तऽ हमरा डिवोर्स दए दियौ। ई काम तऽ अहूँ करि सकै छियै। अरे बाप रे, हमर तऽ को हमरे गर्दन माँ। डार्लिंग, ई शॉपिंग, ई ब्यूटी पार्लर, ई बेकार खर्चा छियै, खर्चा छियै। अहाँके रोज रोज बियर खानाइ, रेस्टोरेंटमे जानाइ, ई की जायज खर्चा छियै? हम तऽ कमाबै छियै। अहाँ गर्जन छियै तऽ अहाँ कुछो करबै। सुख सब अहाँके, दुख सब हमरा। डार्लिंग, कोनो सोल्यूशन निकालू। सोल्यूशन नहि, कॉम्प्रोमाइज। कॉम्प्रोमाइज? केहन कॉम्प्रोमाइज? हमर सबके तऽ कामे छियै घर चलाना, हम अपन कर्तव्य निभा रहल छियै, लेकिन अहूँ सबके तऽ अपन कर्तव्य निभाना चाही। अब हम बुझि गेलियै। की बुझि गेलियै? यहाँ के अपन अपन कर्तव्य निभाना चाहिए। आइ से ई सब बंद, बियर रेस्टोरेंट सब बंद, अहूँ ब्यूटी पार्लर तार्लर नहीं जाओ। ई फालतू खर्चा करके हमरे आरके नुकसान छै, बुझलियै? अब हम सब सुख में दुख में साथ, जेना होते केना होते अपना के एडजस्ट करके रहबै। ई फालतू खर्चा सब बंद करू, इएह हम बुझलियै। जाउ अहाँ ब्यूटी पार्लर जाउ, अहाँ लग पैसा रख देने छी ओतऽ, पैसा लए लेबै ओतऽ से, अहाँ जाउ ब्यूटी पार्लर। चलू। कतऽ चलू? खाना खाय लए। आइ सब ब्यूटी पार्लर बंद, खाना खाय लए चलू। अहाँके मनपसंद पनीर के सब्जी बनेने छियै।